जाइ छियै धान रोपे। धान रोपे। देखियौ एकटा की हाल चाल छै ये? ठीक छियै? वर्षा नहि भेलै बेर। अहाँ किसान सब देखियौ कते खेत में मेहनत कऽ रहल छै। नमस्कार, जय मिथिला, सब गोटे के प्रणाम करै छी। अखन हम जा रहल छी अपना गाँव के खेत में, देखै छियै केना धान सब रोपाइ छै। बहुत दिन भऽ गेलै खेत गेला। और अहाँ सब ब्लॉग में बनल रहू, अहाँ सबके पूरा हम देखाब वीडियो। की हाल चाल छै यौ? कतऽ जाइ छियै? जाइ छियै धान रोपे। धान रोपे। देखियौ एकटा गाँव के जे छै बच्चा मिल गेल और कते सुंदर बिया जे छै हाथ में लऽ जा रहल अछि। कोन धान छै यौ? कतरनी। कतरनी रोपै छियै। कतऽ खेत अछि अहाँके? हेबे। अच्छा अच्छा, तऽ भरि सुबह से अहाँ कामे करै छी की? चलू चलू, बहुत बढ़िया, जाओ जाओ रोपू कऽ। देखियौ किसान सबके लड़का जे छै ने बहुत गाँव घर के जे छै से काम मेहनती होइ छै। और देखियौ अखन तक जे छै सुबह से लेके शाम तक जे छै मेहनत कऽ रहल छै। और देखियौ एकटा खेत में अहाँके जे छै अखन रोपनी चलै छै। देखियौ देखियौ देखियौ, सामने एकटा छोट बच्चा रोपे है। ओकर देखियौ कते छोट छै। एकरे वीडियो जे छै वायरल भेल छलै। ज्योति ताकि ज्योति, अखन हम आयर धूर पर चलि रहल छी। देखियौ पूरा अहाँके आयर धूर छै और थोड़ा थोड़ा बैलेंस बिगड़ल तऽ सीधे कीचड़ में जाके गिरल। तऽ चलि एलहुँ एकटा खेत में। देखियौ सामने जे छै अहाँके बिया उखड़ै छै, तऽ ओतय हम अहाँ सबके फिलहाल एतऽ दमकल खराब भऽ गेल अछि, देख सकै छियै। और किसान सब देखियौ कते खेत में मेहनत कऽ रहल छै। यहाँ जे छै से दमकल बोर्डिंग से एखन रोपि रहल छै। की करतै, बारिश नहि भेलै। देखियौ सुखले खेत छै, ई पूरा सुखल छै। एहिमे जे छै बिया उखाड़ि रहल छै। अहाँ सबके हम देखबै छी एखन। तऽ देखियौ सामने जे छै खेत में बिया अछि और एकटा चाची उखाड़ि रहल अछि बिया। तऽ अहाँ सबके हम सीन देखबै छी। की ये चाची, की हाल चाल छै ये? ठीक छियै? वर्षा नहि भेलै एहि बेर अहाँके? हैं, देखियौ केना के जे छै चाची बिया उखाड़ि रहल अछि सुखल खेत में। देखियौ देखियौ, एक एकटा बिया के जे छै उखाड़ि के जे छै देखियौ रखै छै। देखियौ, और ताहिके बाद एकरा उखाड़तै, ताहिके बाद खेतमे लऽ जेतै, ताहिके बाद रोपतै। ई लम्बा प्रोसेस छै। ताहिके बाद एहिमे खाद देतै, पानि देतै। कए बेर पानि? कम से कम 4-5 बेर पानि लागि जेतै तऽ नहि लागि जेतै? देखियौ एहि जे खोपड़ी बनल अछि और देखियौ बनसुगर सब जे छै आबिके बादमे जे छै खेतमे घुसि जाइ छै, तऽ एहि दुआरे जे छै जाल लगा देने छै साइड से। और देखियौ सामने जे छै अहाँके एकटा खोपड़ी मिलत, एहिमे रहै छै। और एहि जे छै अहाँके सब्जीके खेती होइ छै। देखियौ अखन जे छै सजमनिके लत्ती अहाँके देखैके मिलत। देखियौ देखियौ, सजमनिके लत्ती जे छै पर छै अखन। देखियौ अखन फिलहाल झखड़ि गेलै सजमनि। और एतऽ से गाँव घर अहाँ देखबै तऽ हे देखियौ ए ई गाँव घर छै। आ एते दूर जे छै अबै छै, राति के रहै छै, उगरै छै। और चारू तरफ देखियौ अहाँके जाल जे छै से घेर देने छै, ताकि जे छै कोनो सुग्गर जे छै अहाँके उपद्रव नहि करतै। और एहि सबमे देखियौ अखन जे छै पानि झलकि रहल अछि। एहिमे जे छै दमकल से एखन पटा के जे छै पानि देलक। और एम्हर देखियौ एकटा बाबा रोपि रहल छै खेत। देखियौ देखियौ, कियो दास, की हाल चाल छै यौ? देखियौ दास खेत रोपि रहल छै। देखियौ देखियौ, तऽ एहि साइड अहाँ सब पानि देखैत हेबै, एहि साइड अहाँ सब पानि नहि देखैत हेबै। तऽ एकर कारण ई छै कि अहाँके ई जे अहाँ देखैत हेबै खेतमे पानि, तऽ ई मोटर से जे छै से पटौने छै खेतके। आओर एहि साइड जे अहाँ पानि नहि देखै छियै, तऽ ई जे छै से अहाँके सूखल छै। एनाहिते वर्षा बहुत कम भेल एहि बेर गाँवमे, तऽ जेना तेना जे छै से लोकसब जे छै से मोटर चला कऽ, दमकल चला कऽ जे छै एखन खेती कऽ रहल अछि। किया तऽ समय भऽ गेल छै ने, खेती करैके समय छै, सीजन छै एखन। अगर एखन सही समय पर नहि रोपतै तऽ सही धान जे छै उपजाउ नहि हेतै। ताहि दुआरे सब जे छै से एखन जल्दी जल्दीमे एखन जे छै खेत रोपि रहल अछि। तऽ बाध हम तऽ चलि एलहुँ पूरा, जकरा बाध कहियौ, बीच बीचमे देख सकै छियै चारू तरफ जे छै एतऽ खेती भऽ रहल छै। आओर अहाँ सबके बता दू हम, देखियौ इहो सबमे जे छै धान जे छै आइ काल्हिमे रोपेलै। आओर कतौ कतौ खेत सब अखन बाकी छै। धीरे धीरे जे छै सबटा खेत अहाँके जे छै रोपा गेल छै।